मिथिला शत्रु छोटा हो कटिया के तो दुर्गा भी मंदिर उसका उपहास नहीं और करना दुर्गा चाहिए। दर्शन कऽ लिअ। शत्रु से आगू एक्सेस सदैव सतर्क रहना देख चाहिए। रहल छियै, काफी भीड़। आप कहना क्या चाहते हैं नाना जी? जी, बाथ दुर्गा मंदिर एलियै अपना सब। कहियो आयल छी दुर्गा पूजा देख ले बाथ के? नहि, फर्स्टे बेर एलियै। फर्स्ट बेर हमरो गेलियै। दुआरे कि अपना सब अपने गाँवमे होइ छै। अपना सब नीक। ई तऽ नानी कहानी पे एते पॉपुलर भऽ गेलै कि अपना सबके आबऽ पड़ै। तो हमें इस समय क्या करना चाहिए? चलू, हिनका सब विचार से देखा तो दै छी। शत्रु को आज ही आत्महत्या कर देना चाहिए। मेला घुमा दै छियै। बढ़िया सजा लिया बात के दुर्गा मंदिर। अंदर से देखेलहुँ, माता के दर्शन हमारे करवा पास देलहुँ। जितने और यहाँ से राक्षस देखो, मेला आकाश खूब में लागल छै, विद्या खूब भीड़ जानते छै। हैं, नीक उन लागै तांडवों को छै। विध्वंस दुर्गा करने पूजा के के लिए एकटा अलगे उनसे क्रेज रहलै प्रयास हमेशा से मिथिला। हम तऽ हमेशा से कहैत एलहुँ हँ शत्रु कि के सिर्फ आगे कहल जाइ छै बढ़ने से कोलकाता पहले के ही बंगाल के उसे दुर्गा पूजा उसके फेमस घर छै। में हमेशा मार से देना चाहिए। पूजा विधि से देखल जाय तऽ मिथिला से नीक शायदे कतौ होइत हेतै। और बहुत पैघ एतऽ लेकिन अथी छै, हमारी ग्राउंड सेना का पैघ छै ने? जो बल और शक्ति लंका में है, वो दूसरे जहाँ तक हमरा पता है कि गामो बड़ पैघ छै यौ बाप। परंतु अपने घर में जो सुरक्षा गाँव होती पैघ है छै, अपना वो सबके शत्रु के अपेक्षा घर में पैघ नहीं छै। होती। हँ, बहुत पैघ छै, कियाकि पैघ गाम बात के गिनती होइ छै। कियाकि हमरा जहाँ तक लागे, अपना सबके महरैल भऽ गेल, घुंघड़िया भऽ गेल, एकटा बात जे छै रहुआ संग्राम। अहाँके रहुआ संग्राम, बाप रे बाप। गरा टोल सब छोट गाम नहि छै, लेकिन एहि गाम से तुलना बड छोट छै, कियाकि हमर सब गाम मे ब्राह्मण बस्ती कम नहि यऽ, लेकिन तैयो एतऽ से देखल जाय, ई गाम सबके बहुत पैघ गाम छै। और एतऽ रिसेंटली दुर्गा पूजा मे लगैया 10-15 साल पहिले स्टार्ट भेल, ज्यादा दिन नहि भऽ पुराना रहल। नहि छथिन। पुराना नहि छथिन। और अहाँ सबके सब बात से जुड़ल छियै, ठीक छै? मतलब की कही, मतलब जरूर अहाँ सब बतायब, अहाँके कमेंट करब कि अहाँ सब गाम ककर बात यऽ, ककर सासुर यऽ, ककर नैहर यऽ, ककर सारा गाम। कोनो तरीका, कोनो भी कमेंट अहाँ सब जरूर करब। और अहाँ सब एहि गाम के मंदिर देखने छियै कि नहि, एतऽ दुर्गा पूजा मे आयल छियै कि नहि आयल छियै, तो अहाँ सब से कमेंट अहाँ करब। मेंशन करब आ कतऽसँ अहाँ देख रहल छी, सेहो मेंशन। हाँ, अनीश भाईजी हमेशा पेज पर कमेंट बॉक्स में एक्टिव रहै छै। एहि बेर दुर्गा पूजा मैक्सिमम वीडियो में हम अनीश भाईजी भ्रमण करवाइए रहल छी और अगलो बगल में बिजोलिया से बाकी छै, एखन अररिया से बाकी छै, सब जाके घुमा देल जेतै और किछु किछु टॉपिक पर वीडियो सेहो बनतै। अनीश भाई, नीक लागल बात करबै ने? गाँवमे पूरा सही तरीका से छै। प्रोजेक्टर पर देख रहल छथिन, कते भीड़ छै। अपन सब गाम में यदि प्रोजेक्टर पर फिल्म लगायल जाय तऽ केओ नहि पहुँच। एतऽ देखो, ओतेक एतऽ शालीनता लोक से शालीनता से सब बैस के देख रहल छथिन। इएह एकटा अथी छै मिथिलामे। एहिसँ हमसब एहिसँ अपन गामके प्रभावित बुराइ नहि भेलहुँ। कऽ रहल छी, लेकिन एहि गामसँ प्रभावित भेलहुँ कि आइके टाइममे वएह रामायण महाभारत जे देखलहा हमहूँ सब 10-20 बेर देख लेने छी और बूढ़ा बूढ़ पुरान ततेक नीकसँ देख रहल छथिन, यानी गामके संस्कार झलकि रहल छै एहिसँ। संस्कार एक नंबर छै और इएह रहबाक चाही। इएह रहबाके चाही, एहन माहौल रहबाक चाही। चलू, ठीक छै। लहर नहि ललकार हेतै और मिथिला जय जयकार हेतै। नेक्स्ट वीडियो मिलै छी।